मैथिली मचान पर आओर एकटा बहुत बाते बातमे अमर भाइसँ गप केनाइ अपने आपमे जे छै से बहुत किछु सिखनाइ छै। विकीसँ जब हम बात करै छी, बहुत छोट छथि, अनुज छथि हमर, बहुत किछु सीखै छी, बहुत किछु सीखै छी सब बेर सब दिन। बात एतऽ चर्चा भऽ रहल छलै, बहुत कालसँ हमसब गप कऽ रहल छलहुँ गामके। गाम जे छै से आब एकटा कहि सकै छियै गाम ओ गाम नहि रहि गेलै, आ एकटा यूनिट छलैए। मिथिलाके जब हमसब बात करै छियै तऽ मूलतः ओकर चर्चा गामसँ शुरू होइ छै। ई गाम केहन छै, ई नीक गाम छै, ई बेजाय गाम छै। ई जे बेजाय आ नीकके जे पहचान छलै से कतऽ छलैए? चार शब्द छै गामके लेल, ई गाम बड़ प्रशस्त छै। एकर की मतलब होइ छै? ई प्रशस्त गामके, ई नीक गामके, बेजाय गामके मतलब की होइ छै? गाम केहन हेबाक चाही? ई गाम हेरा गेलैए। देखबामे इएह अबैए, अमूमन अहाँ सुनब तऽ इएह सुनयमे आयत, गाम ओ नहि रहि गेलैए जे अहाँ सब सोचै छियै। गाम आब आर किछु भऽ गेलैए। तेनामे बहुत देरसँ चर्चा चलि रहल अइ सरिसबके। सरिसब जे जानल जाइ छै अपन साहित्यिकी संस्थानके लेल, सरिसब जे जानल जाइ छै हिनकर अयाची युवा फाउंडेशनके लेल, युवा फाउंडेशनके लेल, हिनकर अमल झा भाई जे छै से गेल छथि, गाम गेल छथि सरिसबमे, सिंगल हैंडेडली जे छै से बहुत रास पुरस्कार, बहुत रास एकर उपक्रम ज्ञान सेवाके लेल जे छै से लगातार दऽ रहल छथिन। आओर एहन एहन पुनर्नवाके लेल बहुत रास एहन एहन उपक्रम जे छै से सरिसबसँ चलि रहल छै। एकटा लेटेस्ट डेवलपमेंट जे छै से बात कऽ रहल छलथि हेँ अमर भाई सेहो आओर विकी सेहो बतबै छलथि हेँ जे लक्ष्मीवती संस्कृत गुरुकुलके जे छै से स्थापना भेलैए। रुपेश कुमार जी छै जे एकरा चला रहल छथि। 150 जे छै से विद्यार्थीके ओहि पठन पाठनके लेल संस्कृत शिक्षा, जे संस्कृत शिक्षाके लेल हमसब सब जगहसँ आग छोड़ि चुकल रही, ओहि संस्कृत शिक्षाके लगमा होइ कि दीप होइ कि आब सरिसब होइ, अगर ई बात सब दृष्टान्त सामने आबि रहल छै तऽ हमरा लगैए जे सरिसब ओनाहियो प्रशस्त गाममे गिनल जाइ छै, सोतिके गाममे गिनल जाइ छै, ज्ञानके जे छै से भूमि छै सरिसब। ई सरिसब एकटा मानक स्थापित करऽ जा रहल छै। ई बात चर्चा हम सरिसबके दूटा नागरिक विकी मंडल आओर अमल झासँ जे छै से करऽ चाहबै। पहिने हम विकीसँ पुछबनि जे सरिसबमे की सब परिवर्तन देख रहल छी अहाँ, की सब कऽ रहल छी आओर अहाँके गाम कोन दिशाके तरफ जा रहल है? विकी। प्रणाम सब गोटेके। विकी मंडल नाम भेल हमर और छोट छोट एकटा प्रयास कऽ रहल छी संस्था बना के, अयाची नगर युवा फाउंडेशन और संस्था के नाम छै। 2-3 टा सेक्टर में हमसब अखन काज कऽ रहल छी, एजुकेशन, हेल्थ और प्लांटेशन पर। एजुकेशन में हमसब एकटा बहुत तरह के काज कऽ रहल छी। जेना हमसब गाम में जे छै, जेना बच्चा सब में की छै कि अखनो जे छै गाम घर के बच्चा में स्किल डेवलप नहि छै, हेजिटेशन छै, बहुत तरह के मोन में विडम्बना रहै छै। कोनो तरह के अगर आयोजन होइ छै तऽ ओतऽ जेनाइ, ओतऽ बैठनाइ, लोक से बात केनाइ, ई सब तरह के समस्या होइ छै। तऽ हमसब की केलहुँ, गाम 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 जाके, टोल टोल जाके बच्चा सबसँ बातचीत केलहुँ। ओहि बच्चाके अनुरूप जे छै से कोनो बच्चाके अगर एस ए मे बेसी हुनका इंटरेस्ट छनि, कोनो किनको क्यूजमे बेसी इंटरेस्ट छनि, किनको ड्रॉइंग बनबैमे इंटरेस्ट छनि, तऽ हुनका ओ प्लेटफॉर्म केना भेटै, ओहि प्लेटफॉर्म पर केना आनल जाय, ओहि सब तरहके हमसब प्रयास लगातार करैत एलहुँ हन। ओहिके बाद जे छै हर मंथली हमसब जे छै गाममे जाके जे छै quiz competition, essay competition, drawing competition, singing competition करबैत रहै छै, ताकि काल्हिके डेटमे अगर डिस्ट्रिक्टमे या फिर स्टेट लेवल पर कोनो तरहके प्रोग्राम होइ, हमर गामोके बच्चा जे ओतऽ पहुँचै, हुनकामे जे हेजिटेशन छै ओ गामेमे सीमित रहि जाय, ओ दूर भऽ जाय। दोसर, हमसब एकटा स्कॉलरशिप प्रोग्राम करै छी। जते हमर सबके लक्ष्मीश्वर एकेडमी स्कूल छै, जकर स्थापना 1914 मे भेल छै, 114 साल पुराना स्कूल छै, तऽ ओहिमे 10th आओर 12th प्लस 2 तक छै। 10th आओर 12th मे जे बच्चा ऑल ओवर टॉप करै छथिन, जिनकर मार्क्स बढ़िआँ रहै छै, ओहन 12-14 टा बच्चाके हम गामेके विद्वान लोकनि सब जे हमरा सबके बीच नहि छथि, हुनकर नाम पर हमसब मेमोरियल मेमोरियल स्कॉलरशिप दै छियै। हर साल हमसब 15 टा बच्चाके 10-10 हजार रुपैआके स्कॉलरशिप दऽ रहल छियै। बच्चाके मोटिवेट करै छियै, बच्चाके आगू बढ़बैके प्रयास करै छियै। और जते मेमोरियल स्कॉलरशिप छै ओ सरिसब पाही परिसरके विद्वानके नाम पर दै छियै, जे आइ ओ नहि छथिन लेकिन हुनकर घरके लोक सब जे छथिन ओहि चीजके जे छै से आगू बढ़ा रहल छथिन। एकटा एहनो प्रयास अछि। तेसर, हमरा सबके अगर संस्थाके नाम अछि अखन तऽ एकटा ब्लड डोनेशनके लऽ के, रक्तदान महादान कहल जाइ छै। गाम घरमे अखनो रक्तदानके लऽ के बहुत तरहके समस्या छै, बहुत तरहके विडम्बना छै, लोकमे मिथक छै कि हम खून देबै तऽ हम बीमार भऽ जायब, हम कमजोर भऽ जायब, लेकिन एहन कोनो नहि छै। रक्तदान महादान छै। अगर अहाँ रक्तदान करै छी तऽ सबसँ पहिल बात छै कि अहाँके 5-6 टा जाँच जे छै ओ मेडिकली निःशुल्क भऽ जाइ छै। कतहु भी अहाँ ब्लड डोनेट करबै, अहाँके HIV जाँच, अहाँके हेपेटाइटिस जाँच, अहाँके हेमोग्लोबिन जाँच, अहाँके ब्लड ग्रुप जाँच, अहाँके HbSAg जाँच, ई सब जाँच निःशुल्क भऽ जाइ छै। दोसर, अखन जे गंभीर बीमारी 2-3 टा प्रचलन में एलै हन कोविड के बाद, heart attack, blood sugar, hypertension, ई सब बीमारी जे छै, अगर अहाँ नियमित 3 महीना पर पुरुष और 4 महीना पर महिला ब्लड डोनेट करै छै, कहियो नहि हैत। 90% एकर सम्भावना कम भऽ जाइ छै। दोसर बात जे छै, अगर अहाँके जिलामे, अगर हम मधुबनी जिलासँ छी, मधुबनी जिलामे आंकड़ा छै कि 70 से 72 टा थैलेसीमिया पीड़ित बच्चा छै और ओहि बच्चाके जहिना हमरा सबके साँस लैके लेल ऑक्सीजनके जरूरत छै, तेनाहिते ओहि बच्चाके हर 15 दिन पर, 7 दिन पर जे छै से खूनक आवश्यकता पड़ै छै। तऽ हुनको लेल हमरा सबके आगू अयबाक आवश्यकता होइ छै और हुनका सबके लेल जे छै ब्लड डोनेट करैके चाही। और तेसर, अपनो जे छै से फिट रखैके लेल ब्लड डोनेट करबाक चाही। हमसब शुरुआतमे जखन ब्लड डोनेशनके शुरुआत केने रही, तऽ मात्र 4 से 5 गोटाके हमसब जे जोड़िके जे छै से ब्लड डोनेटके काज शुरू केने रही। कोविडमे जखन हमसब काज करैत रहौं, तऽ ओहि समयमे जे छै से हम 3-4 टा टीम छलियै। हम छलहुँ, पूर्णियासँ शौर्य भैया छलखिन, ओहि समयमे मचानो हमरा सबके संग छलथि हन। हर 2 दिन 4 दिन पर हमसब सोशल मीडिया पर जुड़िके बहुत तरहके काज केने रहौं। मतलब ओ पिछला कोरोनाके बाद छै, ओ बहुत काज भेल छलै ओहिपर। तऽ ओहि समयमे हमसब एकटा प्लेटफॉर्म बनाके ओतऽ किनको भी अगर ब्लडके, फूडके, मेडिसिनके या ऑक्सीजनके कोनो चीजके आवश्यकता होइ छलै, तऽ हमसब आपसी कोऑर्डिनेट कऽ के हुनका मदद करै छलियै, लोकके मदद करै छलियै। ओहि समयमे की भेलै कि ब्लडके जखन हमरा सब लग केस अबै छलै, तऽ हमसब दुनियादारी, दुनियाके कोनो कोनमे तऽ ब्लड उपलब्ध करा दै छलियै, लेकिन गामके जखन बात अबै छलै, गाममे अगर हम सोशल मीडिया पर लिखिए या किनको एहि चीजके बारेमे कहिए कि दरभंगामे ब्लडके आवश्यकता छै और ब्लड, चूँकि कोरोना छै, लोक जाइए नहि रहल छै, तऽ ब्लड बैंक तऽ खाली निश्चित रूपसँ रहबे करतै, तऽ चलियौ कनि ब्लड डोनेट कऽ दियौ। तऽ ओहि समयमे हमरा लागल कि लोक जे छै से एहि चीजसँ डराइ छथिन, एहि चीजसँ जे छै लोक ब्लड डोनेट लऽ कऽ मिथक छै और एहिपर काज करैके आवश्यकता छै। तऽ ओहि समयमे हमसब काजके शुरुआत केने रही। 5-7 गोटा हमसब मिलके शुरुआत केने रही और धीरे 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 एकरा आगू बढ़बैत बढ़बैत आइ हमरा सब लग 1300 युवा जे छै एक्टिव ब्लड डोनर छै, जे कंटिन्यू ब्लड डोनेट करै छथिन। आब हुनका सबके हमसब एना ब्लड डोनेट के प्रति लऽ कऽ मिथक दूर कऽ देने छै कि रातिमे अगर 12 बजे आवश्यकता पड़तै और ओकरा नींदमे उठा कऽ कहबै चलू ब्लड डोनेट करैके लेल, तऽ कोनो तरहके डर नहि छै हुनकामे। 1300 और हमसब जे छै से कऽ रहल छी। पिछला बेर हमरा सबके जे छै से जिलाधिकारी महोदय महोदय द्वारा सेहो सम्मानित, 14 जून के विश्व रक्तदाता दिवस पर पूरा जिला में जिनके रक्तदान के क्षेत्र में बेहतर काज होइ छै, तऽ ओहि संस्था के सम्मानित करै छै, तऽ हमरा सबके सेहो सम्मानित कयल गेल छलै हन। दोसर जे छै, अखन हमसब 44 टा ब्लड डोनेशन कैंप के अखन तक आयोजन कऽ चुकलहुँ हन। 44 टा ओहन जगह पर केलहुँ हन जतऽ लोक जे छै से रक्तदान के नाम सुनि के डराइ छलै हन, ओहन गाम में जाके। हमसब शहर में जाके कहियो काज नहि केलहुँ हन, हमसब ब्लॉक में जाके कहियो नहि काज केलहुँ हन। हमसब गामे गामे, टोले टोले। काल्हिओ जे एकटा ब्लड डोनेट भेलै हन, अहाँ सब देखने हेबै, एकटा दलान पर देखने हेबै, एकदम दलान छै, फूस मकान छै और ओहि जगह पर ब्लड डोनेट भेलै हन। हालांकि डोनेशन 19 भेलै, लेकिन ओ 19 बहुत 1900 के मायने रखै छै। ओहि गाम में ब्लड डोनेट सुनि के लोक मतलब कि की होइ छै, मतलब हुनकर गार्जियन एना अहाँके सुनायत या एना बात कहत। ओहि जगह पर हमसब अगर 19 गोटाके मोटिवेट कऽ कऽ डोनेट करबेलियै और 1000 आदमी तक ई मैसेज गेलै, तऽ ई हमरा सबके लेल एक बहुत पैघ बात छै। तऽ और इहो साल जे छै से हमसब लगातार प्रयास कऽ रहल छी कि अधिक से अधिक जे छै से लोकके मोटिवेट करी और रक्तदान के जे छै महादान जे कहल जाइ छै, ओहिमे जे छै से बेसी से बेसी लोकके जुड़ि सकी। ओहिके अलावा हमसब गाममे एकटा आओर काज कऽ रहल छी, मैंगो फेस्टिवल। हमसब 3 साल पहिलैये जे छै से दूटा अखन तक जे छै से 2 साल पूर्व कऽ चुकलहुँ हन। मदन जी, सॉरी। हँ, तऽ मदन सर एकर कॉन्सेप्ट लऽ के आयल रहथिन और हमर संस्था जे छै से एकरा जे छै से सपोर्ट करै छथिन और ओहि जमीन पर ओहि काजके जे छै से सपोर्ट करै छथिन। तऽ ई हमसब काज कऽ रहल छी। मैंगो फेस्टिवल मतलब हमरो नहि बुझल छलै कि हमरा गाममे 140 वेराइटीके आम होइ छै, 150 वेराइटीके आम होइ छै। नहि जानकारी छलै हन। हमसब 10 टा 20 टा आम बुझै छलियै हन, जे गिनल चुनल खाइ छलियै, उएह बुझै छलियै हन। लेकिन मैंगो फेस्टिवल जखन हमसब शुरुआत केलहुँ और गामे गामे जाके लोकके कहलियै कि अहाँके गाछमे कोनो अगर एहन नीक आम यऽ, हमरा दिअ, हम ओकरा डिस्प्ले करब, ओकरा लोकके सामनेमे देखायब और एहि आमके जे छै से केना संरक्षित कयल जाय, ओहिपर हमसब बातचीत करब। पहिल बेर सब गोटा, अमल भाईजी छथि सामनेमे, बहुत योगदान रहै छनि हिनकर। सरसपाही परिसर के तमाम, सरसपाही परिसर के तमाम लोग के जे छै से ओहि मैंगो फेस्टिवल में तमाम किसान के जे छै से एकटा बात एतऽ पूछऽ चाहब, सॉरी, अथी करल छी, अहाँके फ्लो बहुत सुंदर है कि जे डिस्प्ले जे करै छी आम के, ठीक है, 150 टा वेराइटी देखबै छी अहाँ सब, ओकरा संरक्षित केना करै छियै? बीजके की मतलब बचाबै छियै? किछु किछु बिज्जू छै जकर बिया जे छै आसानी से शायद उपलब्ध भऽ जाइ छै। ओकर आसानी से उपलब्ध भऽ जाइ छै। आओर किछु आमके जे छै से ओकर जे छै शायद कहल जाइ छै कि टहनी के ओकरा ओ कयल जाय तऽ ओ गाछ जे छै कलम लगायल जाय तऽ ओ ओकरा जे छै से आगू बढ़ायल जा सकै छै। तऽ इएह सब चीज हमसब कऽ रहल छी, प्रयास कऽ रहल छी। सबसे पहिले तऽ कलेक्शन जरूरी छै कि आम कतेक छै, हमसब से बुझनाइ जरूरी छै, चिन्हनाइ जरूरी छै। तऽ 2 साल मे हमसब एखन उएह केलहुँ हन। आओर ओहिपर बहुत आओर काज, ओहिपर आओर काज करैके आवश्यकता छै, आओर ओहिपर बहुत काज करैके आवश्यकता छै। एकटा प्रपोजल छै कि हमसब सरसो पाही में मैंगो इंस्टीट्यूट खोली, जाहिमे जे छै से आम के बारे में बात होइ, आम के एक्सपर्ट ओतऽ बैठे, किसान आबि के ओकर बातचीत करे। कमर्शियल प्रोफेशनल नेसेसिटी छै, खाली कल्चरल नहि। जी जी। तऽ एकटा ई हमर सबके एकटा ई मैंगो फेस्टिवल चलि रहल छै, ई एकटा सालाना काज करै छी। और एकटा संस्था के माध्यम से हर स्थापना दिवस पर, अयाची नगर युवा फाउंडेशन के स्थापना दिवस पर मिथिला ग्लोबल अवार्ड हमसब कार्यक्रम ऑर्गेनाइज करै छी। एहिमे 20 गोटाके हमसब मिथिला ग्लोबल अवार्ड दै छियै, जाहिमे 15 गोटा आउट ऑफ बिहार आओर 5 गोटा जे बिहार या मिथिला से रहै छथिन हुनका सबके हमसब दै छियै। ओहिमे हमसब ई 20 गोटा एहन रहै छथिन जे सोशल फील्डमे बढ़िआँ काज करै छथिन, आओर हमसब जे फील्डमे काज कऽ रहल छी, एजुकेशन, प्लांटेशन यानी health, education, art and craft आओर मिथिला मतलब जे भी हुनका लोकल कल्चरसँ जे ओहि क्षेत्रमे काज कऽ रहल छथि, ओहन लोकके हमसब बजबै छी आओर अपन क्षेत्रसँ हुनका अवगत कराबै छी, हुनका जोड़ै छी, आओर ओहि 20 गोटाके हमसब जे छै से लगातार सम्मानित करै छी। इएह हमर सबके काज अछि। बाकी सरसो पाइ काज इएह नहि काज है, ई तऽ बड़का काज है। संगमे हमर तंदुरुस्त जे छै से भाई जुड़ल छथि, हमर भाई। छोट छोट प्रयास टीम के छै, हम एकटा माध्यम छै, और टीम में लगभग 50-60 टा युवा जे छै से कंटिन्यू मतलब तन मन धन से लागल रहै छथि, और 1200 एक्टिव, 1300 एक्टिव डोनर, जे कखनो मधुबनी जिलामे कखनो किनको खूनक आवश्यकता पड़ै छै तऽ ओ अपन सब किछु छोड़िके जे छै से ओहि लोक लए उपलब्ध हमेशा रहै छथिन। तऽ एहि 3 सालमे हमसब इएह 13 साल लोकके जोड़लहुँ हन, आ छोट छोट प्रयास जे छै से अपन गामके लेल, अपन समाजके लेल, मधुबनी दरभंगा जिलाके लेल जे छै से पूरा मिथिलाके लेल कऽ रहल छी। हमरा लगैए जे एकटा पैराडाइज लॉस्ट छै मिल्टनके, ओहिमे एकटा क्षतिके जे छै से बहुत चर्चा छै जे केना सब चीज खतम भेल जा रहल छै, ओकर बहुत फेमस ओ कविता छै। तहिना एकटा भीमनाथ बाबू लिखला, गाम जे छै से केना अनभुआर भेल जा रहल छै, तकर पूरा बहुत लम्बा कविता छै, चर्चा करै छथिन जे की सब से सब। अहाँके तऽ खिस्सा हमरा सुनिके लागि रहल अछि, जते अहाँ सुन्दरसँ अपन बातके रखलहुँ हेँ। ठीक छै, जो गाम अनभुआर नहि भेल भेल जा रहल छै, गाम आदर्श भेल जा रहल अछि, अहाँके गाम जे छै से एकटा मानक स्थापित कऽ रहल अछि। ताहि कड़ीमे हम चाहबनि जे अमर भाई जे छै से सेहो जोड़थिन, खास कऽ कऽ संस्कृत स्कूलके जे अपने चर्चा केलियै, ई आर एकटा जे छै से आर अथी लागि गेलै अहाँ सबमे, एकटा की कहि सकै छी, एकटा जुड़ि गेलै, एकटा अध्याय जुड़ि गेलै, बहुत प्रशस्त अछि संस्कृत स्कूलके स्थापना। सङ्गहि अहाँके जे अपन संस्था अइ, ओ अहाँ किनका सम्मानित करै छियनि, केना करै छियनि, की काज कऽ रहल छी गामके, मने कहै छै जे प्रगतिके रास्ता पर, प्रगति मने सहीके प्रगति, आदर्शके प्रगतिके रास्ता पर केना लऽ जा रहल छी, तकर विषयमे। सबसँ पहिने हम रूपेश जीके चर्चा करब। रूपेश जी संस्कृतके विद्यार्थी छथि आओर सरकारी नौकरीके त्याग कऽ के ओ जे छै सुप्रतिष्ठित विद्वान कहि सकै छियनि संस्कृत साहित्य आओर व्याकरणके, आओर तकर बाद सरकारी नौकरी 2-2 बेर भेलनि, दुनूके त्याग केलथि। हुनका एकमात्र इच्छा छनि जे हमर सबक जे पुरान थाती छल संस्कृत साहित्य आओर जे छै शास्त्रक ज्ञान, ताहि ज्ञानके जे छै से हम पुनर्स्थापित करी। ओहिमे हुनका जे छै 4-5 टा जिलासँ लोकसभ सपोर्ट कऽ रहल छनि, आ ओहि सब ठामसँ हुनका लगमे छोट छोट बच्चा संस्कृत पढ़बा लेल आबि रहल छथि। पहिने जे छै से 50 भेलनि, 50 से 80 भेलनि, 80 से 120, आब हमरा लगैए 150 के आसपास छै। सरिसबमे से शंकर दर्शन विद्यालय छलै, जे अयाचीके पुत्र शंकर शुरू केने रहथि। अयाचीके विद्यार्थी तऽ छलखिन हेँ, लेकिन हुनकर बाद हुनकर बेटाके ओ चललनि, जे बादमे एकटा सरकारी रूपमे जखन बिहार उड़ीसा एक छलै तऽ ओहू समयमे सम्बद्ध भऽ कऽ चलैत रहै अयाची डीह पर, बादमे ओहो काल कबलित भऽ गेलै। तऽ गुरुकुलके जे संस्कृत लक्ष्मीवती संस्कृत महाविद्यालय जे छलै ओ उप शास्त्रीय विद्यालय आब परिवर्तित भऽ गेलै, मतलब डिमोशन भेलै। विद्यार्थी नदारत रहै। एहन परिस्थितिमे रूपेश जीके प्रादुर्भाव भेलनि आर ओ जे छै से ओहिठाम ओहि महाविद्यालयके जे प्राचार्य छथिन तिनकासँ सम्पर्क केलथि आओर ओ स्थान देलखिन। एहिमे किछु कानूनी समस्या सब भेलै, लेकिन ओकरा ओ अपन व्यवस्थित केलथि आओर ओ हुनका स्थान देलखिन। जाहि विद्यालयमे या जाहि गुरुकुलमे कतहु एकटा बच्चा नहि देखाइत रहै, ताहिमे एखन जे छै करीब 150 बच्चा से गाय सेवा करै छै। ओहिमे करीब 15 टा गाय आबि गेल छै, 150 बच्चा छै। भोरे भोरे ओहिमे जे रुद्राभिषेक होइ छै, तकर बाद जे छै लघु सिद्धांत कौमुदीके पाठ आओर जे छै संस्कृत व्याकरण, संस्कृत साहित्य आओर जे शास्त्र छै, खास कऽ कऽ वेद, वेदके जे छै ओहिमे पाठ होइ छै, वाचन होइ छै आओर ओकर पुनर्पाठ जे छै से अहाँ देखबै भरि दिनमे बच्चा सब करैत रहै छै। ई तऽ भेल जे ओ सिखा रहल छथिन आ ओहि सिखबैके संग संग अर्थोपार्जनके सेहो ओकरा व्यवस्था करल जाइ छै। कारण एडमिशनके प्रक्रिया छै जे मात्र 1500 रुपैआ अहाँ दियौ, अहाँ अपन बच्चाके ओहिमे एडमिट करबा सकै छी। लेकिन ओ बच्चा छोट हुए तऽ बेसी नीक, कारण ओहिठाम पूरा ओ पढ़त। आओर ओ प्रयास करै छथिन जे जतेक संस्कृत विद्यालय छै जे रजिस्टर छै ताहिसँ ओकरा जे छै से परीक्षा दिया कऽ ओकरा डिग्री सेहो भेटै। तऽ ई नहि छै जे गुरुकुलमे चलि गेल तऽ ओ जे छै से भसिया गेल, से नहि। हम अहाँके ओतऽ 1 मिनट के लेल कहऽ चाहब जे ई वएह गाम छै जे चौपाड़ि जे अपने सब सुनै छियै आ एक आलेख सेहो लिखने रहियै जे हमरा ख्याल से अहीं सब अपने सब एकटा अथी केने रही, उपक्रम केने रही जी जी जे गाम जे केना अहाँ सब आपसे में चंदा कऽ कऽ जे छै से ओहि अथी वाला जे जी, जी। प्रोग्राम केने रहियै, ताहि समय मे हम कहने रहियै जो चौपाड़ि जे छलैया और जे शिक्षा के स्वायत्तता छलैया ओकर एकटा बेहतरीन नमूना छलै चौपाड़ि। हमरा निश्चित। किछु ओहने टाइप के लागि रहल अछि जे जी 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 कंबाइन कऽ कऽ अनलखिन ई एहिमे दूटा काज भेलै है। एकटा काज भेलै जेना संस्कृत शिक्षाके ह्रास भऽ गेल छलै, संस्कृत पढ़निहार, संस्कृत बजनिहार, संस्कृत बुझनिहार ई ताकऽ पड़ै छलै। सरिसब सन ग्राममे ताकऽ पड़ै छलै, जाहिठाम घरे घरे छलै ताहिठाम, कारण सब गोटे अंग्रेजी शिक्षाके तते प्रश्रय देलकै आओर अंग्रेजिया हवामे बहलै आओर सब प्रवासी लगभग भऽ गेलै, गाम शून्य भऽ गेलै। एहन समयमे रूपेश जी आन गामसँ सरिसबमे आबिके जे ई कर, आब सरिसबमे कमसँ कम संस्कृत पढ़निहार, संस्कृत बजनिहार आओर संस्कृत जे कर्मकाण्ड छै, जे धर्मशास्त्र छै, ताहि लऽ कऽ कर्मकाण्ड करौनिहारके अभाव नहि रहलै। आब अहाँ चाहब जे हम शतरुद्री कराबी या हम रुद्राभिषेक कराबी, हम सत्यनारायण भगवानके पूजा कराबी, दुर्गा सप्तशतीके पाठ करबाबी आ हमरा 11 टा ब्राह्मण चाही जकरा उचित उच्चारण के संग ज्ञान छै, तऽ से रूपेश जी उपलब्ध करबै छथिन। फिलोसफी के पढ़ाई ओतऽ न्याय के दी रहल है। सरिसब की ओहि दर्शन के तरफ या तऽ ध्यानाकर्षण हम कराबऽ चाहब जे की न्याय के सेहो नहि, एखन प्राइमरी लेवल एखन हुनकर हेतै, आगू जाके हेतै। एखन ओ चाहै छै जे कम से कम 2 साल 3 साल जाबत तक एकटा मतलब पीढ़ी नहि तैयार भऽ जाइ छै, जे पीढ़ी व्याकरण आओर साहित्यके नहि बुझि लै छै ताबत तक कोनो शास्त्रके बुझै लए ओ ओते बेसी, ओना ओहिमे जे उच्च कक्षाके विद्यार्थी छथि से सब आचार्य सब से सब पढ़ि रहल छथि, से अनेक ज्योतिषो पढ़ि रहल छथि, व्याकरणो पढ़ि रहल छथि, तंत्रो पढ़ि रहल छथि, मीमांसो पढ़ि रहल छथि। तऽ ई एकटा नीक काज भऽ रहल छै। आओर अहाँ हँ, आओर ओ जे एकटा चौपाड़ि के टोल विद्यालय के जे एकटा कॉन्सेप्ट छलै सरिसब मे, सरिसब टोल पाठशाला, से पुनर्जागृत भऽ गेलै। बहुत शानदार काज। आओर बहुत बधाई। हँ, एहने छोट सन जे छै से काज जे छै दीप मे सेहो राजनाथ जी, आचार्य राजनाथ झा 5 टा विद्यार्थी के लऽ कऽ कऽ रहल छथि, ओहो इएह काज कऽ रहल छथि। लगमा मे सेहो छै। हँ, लगमा मे तऽ प्राचीन छै, प्राचीन छै, ओहिमे बहुत विद्यार्थी छै आ ओ केंद्रीय संस्कृत संस्थान से सम्बद्ध भऽ गेलै तऽ ओ मतलब जे विद्यार्थी साहित्य अकेडमी से सम्मानित विद्यार्थी सब ओहिमे छै, केंद्रीय संस्कृत संस्थान मे नियोजित शिक्षक सब छै, मतलब अद्भुत छै ओकर, ओ अद्भुत लगमा छै। ओहिठाम हमसब मतलब संस्कृत बुझै लए या संस्कृत के जानकार से भेंट करै लए एखनो जाइ छी। आ हाल मे यज्ञ भेल रहै, जे यज्ञ के काफी चर्चा छै। आब हम अबै छी जे ओकर अतिरिक्त जे काज भऽ रहल छै। अयाची नगर युवा संगठन के चर्चा भऽ गेल जी। और ओकरा संगे ई सब जे छै ओहिसँ जुड़ल जे कार्य करै छै, मैंगो फेस्टिवल या मिथिला गोबलर अवार्ड या रक्तदान शिविर इत्यादि। एकर अतिरिक्त जे छै से हालमे जे बच्चा सब मैंगो फेस्टिवल देखलकै तऽ ओ आमके केना चिन्हलकै, ताहि लए कऽ चित्रकला प्रतियोगिता भेल रहै जे मदन जीके पत्नी द्वारा से रहै। और ओहिमे जे बच्चा सब आमके चित्र बनौलकै, आमक गाछके चित्र बनौलकै, ओ अद्भुत छलै। और हमरा लगैए 2 दिनमे ओ आयोजन भेलै। ओ कहलथि साँझमे, हम कहलियनि भऽ जायत, फेर विक्कीके बजौलियनि, विक्कीके कहलियनि स्टेशनरी कीन लिअ, बच्चा सबके कहियौ। 100 बच्चा ओहिमे पार्टिसिपेट केलकै। 150। 150। सुन्दर। और ओहिमे छोटकी मतलब पहला क्लास LKG एकर बच्चा से लऽ के ऊपर 10वां तक के 12वां तक के बच्चा सब भाग लेलकै। छोट बच्चा बेसी नीक चित्र बनौलकै आ ओकरा ओ अहाँके इहो डिस्क्राइब करै छलै, ई खट्टा आम होइ छै, ई हरियर तैं छै, ई पूरा पियर छै तऽ ई मीठ लागत। मतलब ओकरा सने टेस्ट के सेहो ओ डिस्क्राइब ज्ञान भेलै है मैंगो फेस्टिवल के आफ्टर इफेक्ट। एतबे नहि, ओ गाछ के पत्ता से बनबै छै, कहै छै ई मालदह आम के गाछ छियै, ई दरलालू के पत्ता छियै, एकरा अहाँ सरही नहि बुझबै ई छै। तऽ ई बच्चा सब, हँ, ई चीज जे छै से बच्चा सब बुझलकै। हमरा सब लए लगैया जे जे ओ आयोजन के उद्देश्य छल ताहिसँ बेसी भेटल। ई जे मैंगो फेस्टिवल जे मदन जी सरसों में केलथि तऽ हमरे मित्र राजनाथ जी के हम कहलियै जे दीप में सेहो करू, कारण जे सब ठाम हेबाक चाही। तो माछ तो के ओ अथी दुनू के हँ, ओ आम पान माछ मखान चारू चीज के रहे। सब रहे। और ओहिमे आश्चर्य अहाँके लगतै, 51 प्रजाति के माछ के प्रदर्शनी भेलै। सुनै छियै जे 210 प्रकारक माछ होइ छलै, होइ छलै। लेकिन आब तऽ 10 प्रकारक माछ देखाइ छै, ताहिमे 151 तरहक माछ एकटा प्लेटफॉर्म पर आनि देनाइ, 151? 151। अच्छा। ओ अद्भुत छलै। आ से जीवित माछ, अरे वाह। वैज्ञानिक सब सुखेत से गेल रहथि, बजाबता ओकर वीडियो बनौलथि, ओकर बजाबता स्टिल फोटोग्राफी केलथि, ओकरा अपन रिकॉर्ड में रखलथि। पूछलखिन जे अहाँ कतऽसँ अनलहुँ हेँ, तऽ कोसी और कमला से मैक्सिमम माछ आयल रहै और ओ माछ के प्रदर्शनी भेल रहै। संग संग ओ जे छै से ओहिठाम जे खेतमे उपजै छै, जेना कौन उपजै छै, मड़ुआ उपजै छै, तीसी छै, एकर सभक जे छै सेहो प्रदर्शनी भेल रहै। ओकरा सबसँ हमर कहैके ई मतलब जे अपन जे उपज अछि, अपन जे खेती पथारी अछि, तकरा लेल सेहो लोकके कनिके जागरूक हेबाक चाही। कारण अहाँके बुझल रहत, हँ, कैश क्रॉप आब भऽ गेलै मड़ुआ, जे मड़ुआके अपना सब छोड़ि देलियै, आब ओकरा लोक कीन कीन के खाइ छै। आ तीसी के जकरा छोड़ि देने रहियै, ओ आब तीसी कैश क्रॉप भऽ गेलै, दबाइ भऽ गेलै। तऽ से आब हमर मित्र जे ओ अथियो से जुड़ल छथि, रक्तदान समूहो से, ओ बयाप्ता मड़ुआ आब उपजबऽ लगला है। तऽ कहैके मतलब जागरूकता भेलैए एहिसँ। ई फेस्टिवल जे हमसब केलहुँ हेँ ताहिसँ लोकके लगलै जे नहि, एते बात वैज्ञानिक कहै छै, एकर मतलब एहिमे दम छै आ एकरा कोइ कीनतै। तहिना एकटा जे छै वैज्ञानिक ICAR से रिटायर कऽ के जखन मधुबनी एला, ओ सरिसब परिसरमे जे छै सक्रिय भेला। उदयधारी सिंह मधुबनी के छिया। ओ 20टा किसानसँ सम्पर्क केलखिन, जाहिमे से 5टा किसान जे छै से पॉजिटिव रिस्पॉन्स देलखिन आ ओ सब आब जे छै वैज्ञानिक खेती कऽ रहल छथि। मतलब 80 किलो उपज जे छै प्रति कट्ठा से 100 क्विंटल तक के ओ उपज निकालि लै छथि, जखन कि लोक सब ई कहैत रहै जे 40 किलो उपजतै तऽ बुझबै उपजल। से आब जे छै 120 125 किलो जे छै उपजा लऽ लै छथि लगभग। ओहिमे जे छै से जकरा अहाँ प्राकृतिक खेती कहै छै, ताहिसँ गोबरसँ, वेस्ट डिकम्पोजरसँ या जीवामृत ई सब दऽ कऽ, मतलब रसायन के जे उपयोग रहै तकरा घटौलथि है। 100% तऽ नहि कऽ सकला है, लेकिन एखनो जे छै 40% आओर बाकी 60% ई दऽ कऽ ओ सब कऽ रहल छथि। जेना एकटा भऽ गेलै जे हमरा सब आब कुसियार खतम भऽ गेल, चीनी मिल बंद भऽ गेलै, आब किछु नहि अइ, तऽ बहुत रास किसान जे छै बहुत ठाम केरा के वैज्ञानिक खेती केलथि है आ 11 महीना पर ओ फसल तैयार होइ छै, तऽ ओ ईद में और छठि में ओ चाहे छै जे हम कटाई करी और हाथों हाथ बेची प्रति घूर 1000 के हिसाब से। तऽ ओ एकदम जेना कुसियार वाला छलै काटू और रुपैआ, तहिना एखन केरा एकटा नव में एलै है। हाँ, कैश क्रॉप में केरा एलै है। मखान ले बहुत गोटे लगला है, लेकिन मखान के बहुत पैघ बाजार छै, ओहि बाजार में के कतेक सफलता प्राप्त कऽ रहल छै ई कनिके संदेहास्पद छै, लेकिन मखान के प्रति लोक के रुचि बढ़ले है। जेना दीप में या सुखेत एहि गोधनपुर एहि सब दिस जते खेत सब छलै जाहिमे पानि लागि के ओ मानि लिअ लो लैंड छलै, ताहिमे आब 3 फीट खोदि खोदि के सबके देखै छनि जे मखान उपजा रहल छथि। कते की उपजै छनि तकर सही डाटा कोई हमरा नहि देलथि और कते मुनाफा छनि सेहो नहि देलथि, लेकिन उपजा रहल छथि। ओ खाली जे जगह छलै से भरलै है। सरिसब परिसर में पुस्तकालय सब बहुते रास छलै, तऽ पुस्तकालय में पोथी पढ़निहार के कमी भेलै, तऽ ताहि लए रमानंद झा रमन, परमादरणीय रमानंद झा रमन अपन एकटा पूर्वज पंडित श्यामानंद झा के स्मृति में पाठक सम्मान शुरू केलथि आ ओ पाठक सम्मान कम से कम युवा के ओहिसँ जोड़लकै। हम 4 बेर ओ पाठक सम्मान प्राप्त कऽ चुकलहुँ और लालगंज मतलब पाही टोल से साइकिल चला के लालगंज जाइ छलहुँ, इशू करा के लेलहुँ। तऽ हमर कहैके मतलब एहन एहन अहाँके से काज करऽ पड़त जाहिसँ लोक प्रेरित होइ। जेना 44म रक्तदान शिविर लगलै, टोले टोले गामे गामे लगलै, तऽ एक गाम वाला दोसर गाम वाला के कहलकै, यौ हमर गाम में जे 40 गोटे केलकै ओकरा किछु नहि भेलै। सकारात्मक एकटा सकारात्मक। हम जेना एहि बेर देलियै रक्तदान केलियै तऽ हम ओहिमे कहलियै जे हम तऽ केबे केलहुँ, पत्नी से करौलहुँ आ हम अपन सार के सेहो बजा के करौलहुँ, तऽ अहूँ अपन सार आ सरहोइ सबके बजाउ, हुनका कहियौ जे एहिसँ किछु नहि होइ छै। तऽ कहैके मतलब जाबे तक अहाँ एक दोसरा के जोड़बै नहि, बुझेबै नहि, ताबे नहि हैत। हमर एकटा छोटकी टा के संस्था अछि, अमल कुमार झा साहित्यिक एवं मतलब सामाजिक एवं शैक्षणिक न्यास। ओ छोट छोट काज करैए, जाहिमे एकटा काज केने मिथिला लोक कला सम्मान जे लालगंजक घूरन रामके देल गेल रहनि। ओ पेशासँ मोची छथि, जूता चप्पल मरम्मत करै छथि और ओ पैरघाट फ्लाईओवर के नीचाँमे काज करै छथि। लेकिन हुनकामे एकटा विशिष्ट गुण छनि जो बिना स्कूल गेने, बिना कोनो जे छै से शिक्षा प्राप्त केने विद्यापतिके अनेक पद कंठस्थ केने छथि आ ओकरा सस्वर बड़ा भास से गबै छथि। सात घूरन राम, घूरन राम। और ओ जे छै से अनेक वाद्य यंत्र जे लोक कला मे उपयोग होइया से सबटा ओ बजबऽ जनै छथि आ ताहिमे ओ हारमोनियम और तबला ई सब सेहो। तऽ जखन हमरा हुनकर ई गुणक पता चलल आ हम हुनकर परफॉर्मेंस योजना सामने पुस्तकालय मे देखलियनि अपन आँखि से जे ओ विद्यापति के पद गाबि रहल छल आ से कोनो संस्कृत या मैथिली के नीक पंडित से नीक, तऽ हमरा लागल जे नहि, हिनकर सम्मान हेबाक चाही। तऽ हमर जे संस्था अछि ओ परमादरणीय विश्वेश्वर मिश्र जे लोक साहित्य के मर्मज्ञ छलाह, डॉक्टर यशोदानाथ झा जे यात्री जी के विशेष विद्वान छलाह, यात्री काव्य विवेचन हुनकर पोथी छनि, और जगदीश मिश्र जे नवटोलक उत्पत्ति कथा लऽ कऽ चर्चित छथि, तीनू गोटे के बजा के हुनका द्वारा पाग तौनी से सम्मानित करौलियनि। सम्मान बड छोट रहे, ओहिमे हम कोनो बड नगद या किछु नहि देलियै, लेकिन घूरन राम लोग सम्मान बड पैघ रहनि। ओ हमर दरवाजा पर से पाग के तौनी के एना के लेने ओ अपन गाम तक गेला, सबके कहैत गेलखिन जे सोइत बाबू सब हमरा पाग तौनी पहिरौलथि है, हम जे गीत गबै छियै, हम जे बाजा बजबै छियै, तैं तोहूँ सब बजाबऽ, तोहूँ सब गाबऽ, तोरो सम्मान हेतऽ। आ ओकर प्रभाव ई भेलै जे जे ढोल पिपी बजबै छथि हमर सभक मंगलाचरणमे, ओ सब गोटे आब हमरा अपन बुझै छथि। कतहु जे जाइ छी तऽ हमरा कहै छथि, बौआ ठीक छी ने, घरमे सब ठीक ठाक ने? मतलब एकटा घूरन राम अपन सम्पूर्ण समाजसँ हमरा जोड़ि देलथि मात्र एकटा पाग तौनी द्वारा। लोक सब आइ काल्हि पाग तौनी के बहुत ठाम बहिष्कार करै छै, कहै छै ई चोचला छियै। चोचला नहि छियै, ओ अपलिफ्टिंग छियै, ओ पढ़ल लोकमे लोकके स्थापित कऽ दै छै। पाग मतलब एकटा जे छै से मतलब आवरण टा नहि छै, पाग एकटा आत्मबोध छियै जे लोकके सामान्यसँ विशिष्ट बना दै छै। बरसते कि अहाँ ओहि समाजमे रहल होइ, बुझने होइए पागके महत्वके, तखन तकर बाद हमर सभक समाजमे एहि बीचमे बहुत रास परिवार टूटलै, बहुत तरहक गड़बड़ी भेलै। तऽ हमरा लागल जे एहनमे के एहन छै जे एहि सब चीजके छोड़िके जे पहिलुका व्यवस्था छलै तकरा मानै छै, अर्थात अपन माय बाप, अपन साउस ससुर, अपन पतिके सङ्गे अपन जीवनके आगू बढ़ा रहल छै, अपन मे कलात्मकता आनि रहल छै, बौद्धिकताके जे छै अंगीकार कऽ रहल छै, मतलब निराशामे नहि छै, हताशामे नहि छै, के एहन छै? तखन जे तकलहुँ तऽ एकटा हमरा रामपुरके मनीषा झा भेटली, जे सिक्की कला आओर मिथिला चित्रकलाके सङ्ग सङ्ग एकटा प्राइवेट इसकुलमे शिक्षणके सेहो काज करैत रहथि, आओर आब ओ कविता सेहो लिखऽ लगली है आओर हुनकर प्रकाशित भऽ रहल छनि कविता। हुनका हम परिवार कल्याणी सावित्री सम्मान देलियनि। ओ सम्मान हुनका सङ्ग ओहन जते स्त्री निराशाके शिकार रहथि जे हम गामेमे छी, हम कतहु नहि जा सकलहुँ परिवार द्वारा, हुनका लगलनि नहि, हम मनीषा जकाँ उज्जैनमे जाकऽ कविता पाठ कऽ सकै छी। तऽ ओ एकटा आत्मगौरवके अनुभूतिसँ भरि देलकै। काज छोट सन रहै, लेकिन आत्मगौरव जे छै ओ बहुत चीज करा दै छै। तहिना हमर कवि छथि, प्रिय कवि छथि आनन्द मोहन झा जी। ओ अपन जखन जखन कहबै गोल्डन पीरियड छलनि लाइफके, जखन प्रसिद्धि छलनि, जखन हुनका बहुत तरह सम्मान छलनि, बहुत गोटे हुनका प्रेम करै छलनि, ओहन समयमे हुनकर पिताजीके पक्षाघात भेलनि आ ओ परिवार सेवा द्वारा हुनका गाम आबऽ पड़लनि। ओ सबटा ग्लैमर एक दिस, परिवारके सेवा, पिताके सेवा एक दिस, आ से ओ बड़ा मतलब दक्षितसँ केलथि। ओ हमर आँखिसँ देखल छलए। हम हुनकर घर पर गेल छलहुँ आ हुनकर पिता बहुत गर्वित भऽ कऽ हमरा कहलथि जे हमर बेटासँ भेँट करै लए दूर दूरसँ लोक अबैया। मतलब पिताके ई रहै जे हमरा सने आबि गेला तऽ निराशामे तऽ नहि होयत, लेकिन नहि, हुनका ई आत्मगौरव रहनि जे हमर बेटा एतौ जे छै से प्रसिद्धि प्राप्त कऽ रहल अछि, प्रसन्नता अनुभव कऽ रहल अछि। ओ अपन गाममे जते स्कूली बच्चा रहै तकरा पहिने ट्यूशन पढ़ायब शुरू केलथि आ बादमे ओकरा जकरा ककरोमे कलाके प्रति कनियो रुझान रहै ओकरा सबके एनएसडी से नीक कलाकारके रूपमे परिवर्तित कऽ देलखिन। कोन गाम? हर्री। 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 महरैल से पूरब चंडेश्वर स्थान छै, उएह गाम छै हर्री। ओहिठाम एनुअल फंक्शन ओ करै छलाह, जे ट्यूशन जते गोटेके पढ़बै छथिन तकरा लऽ के, आ ओहिमे ओ बच्चा सब जे परफॉर्मेंस करैत रहै, अहाँके लगितै जे अहाँ दिल्लीमे एनएसडी मे बैसल छी आ परफॉर्मेंस देख रहल छी। कोरियोग्राफी एकदम बजाबता लाइनिंग कयल रहै छलै, ई एतै आबि कऽ बजतै। हम कहलियै के सिखौलक? कहलक गुरुजी सिखौलक। मतलब एकटा शिक्षक जँ चाहे तो पूरा गाम के परिवेश के बदलि सकैया, से आनंद मोहन झा जी बदलि देलखिन। रहथिन ओहि दिन, हुनकर किताब छनि एतऽ, जी, नो मैन्स लैंड ठाढ़ कवि। हँ, पाठ केला, मने एकटा एकटा कविता से रोया भुलकि गेल आ एकटा अथी से नोर भरि गेल। ई तऽ पावर ओ छनि। भोगल यथार्थ के जे छै चित्रित करै छथि आ हम तैं हुनकर प्रशंसक छी। आ संयोग एहन अछि हुनकर दुनू किताब के पहिल पाठक भेलहुँ, ओ लोकार्पण मे रहलहुँ, हुनकर संग छी। तऽ मने अहाँके आशा देखाइ पड़ि रहल है, अहाँके लगै छै निश्चित। गाम बदलि रहल छै? गाम बदलि नहि, गाम बदलि गेलै। बदलि गेलै। बदलि गेलै। अच्छा। गाम जाहि दुआरे पलायन भेल छलै ओ सबटा फैक्टर के खत्म कऽ रहल छै लोक। आब वापसी है? वापसी भऽ जायत ने। मेडिकल सुविधा जेना लोकके होइत रहै शहरमे रहऽ तऽ ब्लड बैंक छै, गाममे किछु नहि छै, खूनके आवश्यक कतऽ जायब? आब अहाँ विक्की मंडलके फोन करियौ, विक्की हमरा परिवारके एना आवश्यकता छै, ई तुरन्त जे छै एकटा आदमीके पठा देता, तत्काल अहाँके व्यवस्था भऽ जायत। तऽ गाम के ओ सारा जे नकारात्मक ऊर्जा या एकटा लोकप्रिय तरीका से कहल जा रहल छै जे गाम में आब बूढ़ आ बेरोजगार के छोड़ के किछु नहि बचल रहि गेलैए, कृषि तक नहि, अहाँके लागि रहल है जे ओहिमे? नहि नहि, कृषियो बचल छै आ कृषिमे खूब पॉजिटिव जे छै हम देख रहल छी। जेना हमर मामा धीरज सिंह झा छथि, ओ चनौरमे खेती करै छथि, 20 बीघासँ ऊपर खेत असगर जोतै छथि आओर हुनका लगमे ततबे अनाज रहै छनि जे मूस आओर लुक्खीके खेलाके बादो ओ जे छै से बढ़िआँ धनराशि कमा लै छथि। आओर कहल जाइ छै जे तिरहुतमे जे छै जप्ती परगन्ना जे छलै से सबसँ भू मतलब पाइवला छलै। एक मालगाड़ी जे छै से अनाज ओहिठामसँ जाइ छलै। तऽ हमरा लगैए एखनो ओ जप्ती परगन्ने टा नहि, आब लगभग सब परगन्नाके हालत जे छै, जँ किसान चाहे तऽ सामान्य किसानसँ बीज किसान बनि सकैए, से धीरज कुमार सिंह झा अपन काज से, अपन मेहनत से और यूडी सिंह के मार्गदर्शन से ओकरा चरितार्थ कऽ देलखिन। अहाँ जाके देख सकै छियै, कतौ ताला नहि लगै छनि हुनका, ओतऽ ओपन मे सबटा राखल रहै छै। चनौर, ई सरसब के ठीक बगल मे गाम छै चनौर, दक्षिणवारि गाम हमसब कहै छियै, चूँकि सरसब से नीक बात जे छै से सरसबे गाम के आसपास होइ छै की? नहि, हम एकटा ई कहि सकै छियै जे सरिसब चूँकि ग्राम रत्न ओहिना नहि भेलै, जे किछु नीक छलै आ नीक लोक सबके बजाओल गेलै। शुभंकर ठाकुर के समय मे बहुत ठाम से, जेना हमही सब परिवार महिषी छी तऽ महिषी से हमसब एलहुँ सरिसब, तहिना बहुत गोटे आन ठाम से। सरिसब के जे मूल निवासी आब एकोटा सरिसब मे नहि छथि, सरिसबे मूलक एको गोटा सरिसब मे नहि छथि, तऽ जे छथि से बहरबैया सब छथि। तऽ बहरबैया सब सब वएह परिवार मे छी ने, हमरे परिवार ने, तऽ सब गोटे जे छै बाहर से हमसब, हमरा सबके बजाओल गेल रहे सरिसब के व्यवस्थित करै लए, सरिसब परिसर के। तऽ से हमरा लगैए सबटा जेना अमेरिका एकटा अद्भुत शक्ति बनलै ओहिठाम। आमंत्रण है जे नीक लोक सब छी, पैघ लोक सब छी, बढ़िया लोक सब छी। आयन रैंड एकटा उपन्यास लिखने रहे फाउंटेन हेड, तऽ तहिना सरिसब जे छै से एकटा कैसल बनि रहल छै, एकटा आइलैंड बनि रहल छै। नीक सब लोक आबि जाउ सब गोटे सरिसब, भैया भाई बसेता। नहि, ई हमर कहैके मतलब जाहिठाम ओ राजनीतिक कैदी सबके पठाओल गेलै काला पानी लए, आ आइ के डेट मे ओ जे छै सबसँ ऊपर पहुँचल छै, किया? बौद्धिकता के कारण। तऽ हमर कहैके मतलब जतऽ शिक्षा छै, जतऽ ज्ञान छै आ जतऽ बुझैके क्षमता छै, सबसँ किताब एतौ छै, लेकिन जँ किताब अहाँ पढ़बै नहि आ ओकरा कोइ बुझौनिहार नहि रहत, ताबत ओ किताबके कोनो महत्व नहि छै। तऽ सरिसब मे ई परंपरा जे टोल विद्यालय के, टोल पाठशाला के जे छलै, तकरा फेर रूपेश जी जे जागृत केलथि है, तऽ हमरा लगैए फेर 100 साल तक जे छै अहिना चलैत रहतै, खेप लेतै। हँ हँ हँ, नीक गाम के रूप मे स्वास्थ्य सेवा रहतै, शिक्षा। हँ, नहि नहि, सबके स्वागत अछि। आ हमर कहैके मतलब ई सब गाम मे भऽ सकै छै, ई सब गाम मे भऽ सकै छै। हमर कहैके मतलब जेना हम केरा वाला उदाहरण देलहुँ जे अहाँ ओना कऽ के ओ जे पारंपरिक खेती जे करब टाइम के हिसाब से, भऽ सकैए अहाँके वर्षा एकर हुए, लेकिन आब प्रायोजित वाला जे छै अपन बोरिंग अपन सबटा कऽ के जे करब आ छठि के समय मे केरा काटब तऽ बिका जायत। कारण अहाँके बुझल अइ सब छठि करै छै आ ऋणो लऽ के छठि करबे करतै, तऽ निश्चित रूप से ओहिमे छठि मे उपयोग होय वाला सामान बिक्रेतै ने। चाहबे करी नारिकेर, चाहबे करी। तऽ हमर कहैके मतलब जे चीज अहाँ चाहै छियै जे हम डिमांड मे छै, हम ओकरे किया नहि करब। और मधुबनी और नवहत के आसपासक किसान सब इएह काज कऽ रहल छथि। ओ ईद के समय मे छठि के सब ओ शैली चेंज कऽ लेने छथि आ ओ सफल छथि, हुनका नीक आमदनी छथि। तऽ हमर कहैके मतलब जँ समय से ने परम्परा ठीक छै, नीक बात छै, परम्पराके सम्मोहन हेबाक चाही, लेकिन समयके संगे जे परिवर्तन छै तकरा संगे जँ हम डेग बढ़ेबै तऽ सरिसब से नीक गाम हमसब जे छै गाम बनि सकै छै, गाम बनि सकै छै, फ्यूचर फ्यूचर। हाँ, और गाम में आदर्श बचल रहते, आदर्श एकदम कहबे कलहुँ हेँ जब हम मनीषा जी के, आनंद मोहन जी के, सुशांत भास्कर के, गुरु भक्तारुणी सम्मान, तऽ हमर कहैके मतलब ई सबटा या घुरन राम के हम देलहुँ हेँ, ई सब चीज गाम में छै। आँखि चाही, दृष्टि चाही, मैथिल आँखि चाही, मैथिल आँखि चाही। मिथिला में जे छै, मिथिला में जे छै जे परंपरा, जे विश्वास, जे धर्म, जे संस्कृति, ओकरा लऽ के जो हम आगू देखबै, विश्व के देखबै आ ओहिमे अपन जे तत्व तकरा जे ओतऽ अंकित करबै, तऽ अहाँके लागत जे हम ओतऽ छी। आइ जेना हम कहलहुँ अमेरिका सरसो पाही छियै, तऽ तेना जे सोचबै तऽ अहाँके लागत जे ठीके ई परिवर्तित भऽ सकै छै। आब अहाँ लापाही पैलेस एकटा अहाँ गेल रही, अहाँ देखने रहियै संतोष मिश्रा, अरे संतोष मिश्रा, ओ अपन घर के बेच के अपन सपना के जे छै से साकार केलथि। ककरा हिम्मत होइ छै? आरो आगू जे छै संतोष, हँ, फूड प्रोसेसिंग वाला एकटा पंचम कऽ के मिट्टी का, मिट्टी का शुरू केलथि है। तऽ कहैके मतलब पैघ करै लए तऽ पैघ त्यागो चाही ने। आब अहाँ चाहबै लोने भरोसे सरकारे के सहायता से तहन किछु नहि हैत। फेल्योर बहुत रास छै और ओ निराशा के कहानी कहनिहार लाखो भेटत, लेकिन लापरवाही सक्सेस स्टोरी छै। अरे डेस्टिनेशन मैरिज भऽ रहल छै आ तीर्थ यात्रा करै लए लोक आबि रहल छै। तऽ हम तऽ जे छै आब अहाँके की चाही? हम हमरा तऽ मतलब लगैया जे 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 कोविड के समय में ऑक्सीजन, ब्लड हँ, नहि नहि, कोविड के समय में जतऽ ब्लड नहि छलै, प्लाज्मा नहि छलै, ब्लड नहि छलै, ततऽ ऑक्सीजन नहि छै, ततऽ विकी मंडल सरिसो में सबटा उपस्थित भऽ गेलै। सबक सहयोग, हम ई नहि कहै छी जे एक गोटे केलकै, सबक सहयोग से भेलै, लेकिन भेलै ने। उसमे पूर्णिया के सरे छलै, सर, हँ, जोड़ि कऽ हमसब हँ। एकटा बनेने छलियै मचान के। तऽ ओ हम कहै छी जे चाहबै तऽ सबटा मैंगो फेस्टिवलो हेतै। जी, जी, जी। तऽ ई होइत रहबाक चाही। हँ, हँ। आ हमर कहब अइ सब गाम मे ई भऽ सकै छै, बरसते कि चाहनिहार के आवश्यकता छै। बिल्कुल। एखन दिलखुश जी या हुनकर सबक गप सुनि के तऽ लागल जे ओ चाहनिहार के प्रतीक्षा भऽ रहल एकदम छै। एकदम एकदम। धन्यवाद। सब गोटे सँ अपने दुनू गोटे के बहुत बहुत आभार। दिलखुश, सॉरी, विकी। अहाँ किछु कहऽ चाहै छी आरो? हमसब जे काज कऽ रहल छी उएह नहि छै। अहाँ कतहु छी, कोनो सेक्टरमे छी, सहयोगके भावना राखू, सहयोग करियौ। आओर जतऽ अहाँ जतऽसँ शुद्ध वातावरण, शुद्ध वायु, शुद्ध मिट्टी, शुद्ध खाना भेटल, ओहिके बारेमे, ओहि जगहके बारेमे जरूर सोचियौ। मतलब गामके बारेमे कतहु रही, लेकिन गामके बारेमे सबके सोचैके मोनमे चाही। गामे राखू। गामे मोन गाममे जे भावना छै नीक से राखू तऽ बिल्कुल। सब सनक नीक गाम हँ, भेट एकटा जायत। आओर चीज हँ, कहब, एकटा ई अंतिम चीज जोड़ि दै छी। हँ हँ हम 2009 में दिल्ली में नौकरी छोड़ के गाम एलहुँ आ 2009 से ई 2024 बीतल, 25 में छी। 25, जी। एहि बीच में 62 गोटे के शोध कार्य में हम मार्गदर्शन केलियनि और हुनका एहि लए हम प्रेरित केलियनि जे ओ मिथिला या मैथिल गाम, मैथिल जे छै लोक, मैथिल संस्कृति, मैथिली कला पर जे छै शोध करय, आ ओ कऽ रहल छथि। 62 62 ई छिया। एखन अनिकेत मंडल जी एला, बिहार के नदी पर काज, BHU से PhD कऽ रहल छथि। तऽ सहयोग के आवश्यकता होइ छै, कनिके फैमिलियर बनबैके होइ छै, कनिके ओकरा दालि भात खुअबैके आवश्यकता छै। तऽ कनिके जे 2 कदम आगू बढ़बै तऽ 4 कदम बढ़निहार सब बहुत गोटे लाइन में लागल छै। जँ 62 गोटे हमरा से जुड़ि सकै छै तऽ अहाँ से लाख आदमी जुड़ि सकै छै। शोध के तऽ बहुत शोध के आवश्यकता। अहाँके परिसर के बारे में लिखतै के? अहाँ जे लिखबै तऽ लोक कहत जे फुसिए गप छै, लेकिन जखन कलकत्ता से, इंग्लैंड से, जर्मनी से छपतै तहन लोक कहतै अरे तोरी के सरसो पाई में एना छलै। तऽ हमर कहै के मतलब शोधार्थी के सपोर्ट करियौ, शोधार्थी सबके जते तरहक अहाँके आ सही जानकारी दियौ। सही जानकारी। फुल बड़बोलापन गप बनौनाइ से बचू। हँ, बिल्कुल। आइ काल्हि लोक सब बहुत गोटे की होइ छै, अहाँ जे सही जानकारी देबनि तऽ ओकरा काटा पीटी करै लए 100 आदमी छै। तऽ हम हुनका एकेटा कहै छै जे अहाँ अपन दिमाग के आ अपन जे मार्गदर्शक छै दुनू गोटे के दिमाग के उपयोग करब, ककरो गप के आँखि मुनि के नहि मानि लेबै। क्रॉस एग्जामिनेशन जरूरी छै। फूसि बजनिहार के तादाद बड़ लम्बा छै, सही जानकारी देनिहार एखनो आंगू पर गिनल लोक छै। आ ताहिमे कोइ दालि भात खुओनिहार या एकटा घर देनिहार या एकटा मचान देनिहार बैसै लए, ओकर अभाव तऽ सब दिन रहलै है। लेकिन एखन जेना राहुल यादुका जी कोसी पर जे सब सहयोग करै छथि तिनका ओ सहयोग करै छथिन। हँ हँ सदन जी एखने गेल छलाह या मानि लिअ अनीस अनिकेत गेल छलाह, बहुत गोटे जाइत रहैया। राहुल यादुका जी सबके सपोर्ट करै छथिन। हुनकर खूब तऽ एहन लोक चाही जे शोध केनिहार के सहयोग करे, तखन ने लिखतै सही चीज। एकदम एकदम सही तऽ बात। बस इएह हमरा कहबाक छलै, सहयोग बस करियौ। इएह नहि, बड़का बड़का बात सब कहि देलियै। सब गोटे से अनुरोध है जे सरिसब गाम आबू, एतहि बसू, हिनका सब शोध में मार्गदर्शन लिअ। और विकी एहन हमरा लगे नौजवान युवा अगर 10टा 10 गाम के लेल पैदा भऽ जाथिन तऽ गाम के उद्धार ओ आदर्श फेर से वापस लौट जेतै, जेना हमसब सब गोटे चिन्तित रहै छी। तऽ एखन एतहि समाप्त करै छी। आशा अछि जे अगला बेर जहन मचान लागै तऽ 10टा आओर एहन एहन सरिसब जे छै से ठाढ़ भऽ सकै। सब गोटे बहुत बहुत